शहरसँ गाम दिस पसरैत कोरोना। गाम दिस बढ़ैत कोरोनाक कहर। बिहारमे पिछला 4 दिनसँ कोरोना संक्रमणक जे मामला सामने आबि रहल अछि, ओहिमे अधिकांश गामसँ अछि। एखन धरि संक्रमणक दायरा अधिकतर शहरमे देखल जाइत छल, मुदा आब गाम दिस बढ़ैत ई आंकड़ा चिंताक विषय बनल जा रहल अछि। बिहारमे शुरुआती दिनमे धीरे-धीरे बढ़य वाला कोरोना अचानक तेज रफ्तार पकड़ि लेलक अछि, जाहिमे सबसँ पैघ चिंताक विषय ग्रामीण क्षेत्रमे संक्रमणक फैलाव अछि। औरंगाबाद, मधुबनी, अररिया, कैमूर, मुंगेर, रोहतास, नवादा, बांका, गोपालगंज समेत बहुतो जिलामे ग्रामीण इलाकामे नव मरीज भेटल अछि। मधुबनी, दरभंगा, पूर्णिया एहन जिला छल जतय रवि दिन धरि एकोटा संक्रमण मामला नहि छल, मुदा सोमदिन मधुबनीमे अलग-अलग जगह पर 5 गोट सैंपल पॉजिटिव पाओल गेल, जकरा बाद लोकमे दहशत देखल जा रहल अछि। स्वास्थ्य विभाग के प्रधान सचिव संजय कुमार कहलनि जे बिहारमे मंगलदिन 8 जिलामे 19 गोट नव कोरोना मरीजक पुष्टि भेल, जाहिमे गोपालगंजमे 6, कैमूरमे 4, जहानाबादमे 3, मुंगेरमे 2, बांका, अररिया, शेखपुरा तथा बक्सरमे एक-एक गोट मरीजक पहचान कयल गेल। बिहारमे आब कुल 28 गोट जिला कोरोना संक्रमणक चपेटमे आबि चुकल अछि। स्वास्थ्य विभागक रिपोर्ट के अनुसार मंगल दिन धरि बिहारमे 19,851 सैंपलक जांच कयल जा चुकल अछि, जाहिमे 366 कोरोना पीड़ितक पुष्टि भऽ चुकल अछि। एखन धरि 64 गोट कोरोना पीड़ित स्वस्थ भऽ चुकल छथि, जहन कि 2 गोट कोरोना पीड़ितक मृत्यु भऽ चुकल अछि।